नमस्कार, स्वागत अछि अहाँ सबके अपन यूट्यूब चैनल आदित्य आर्ट्स क्लासेस में। आइ के जे वीडियो अछि अहाँ सबके मैथिली के एग्जाम भेल अछि, एग्जाम मैथिली के 10 तारीख ने, ओहिके हम आंसर की लऽ कऽ अयलहुँ हन। जनबै सेट नंबर ई अछि जे सेट नंबर अछि जे अहाँ सबके कोनो सेट हुए, चाहे ए बी चाहे जे हुए चाहे आई हुए, 10 क्वेश्चन के अंतराल अछि। वीडियो के रोकि रोकि कऽ अहाँ सब अपना सेट में मिला लिअ कि अहाँ सबके कते आंसर सही भेल हन। यानी कि ई अछि जे ई सोचियौ कि जे और बी आ चाहे कोनो सेट छै, हमर सबके क्वेश्चन एके होइ छै, बस 10 क्वेश्चन के अंतराल रहै छै। ठीक छै, अहाँ सब की करू, वीडियो के रोकि रोकि कऽ, अगर जिनका जे नहि हुए, बी हैत, आई हैत, तऽ रोकि रोकि कऽ अहाँ सब वीडियो के मिला लिअ, देखियौ अहाँ सबके कते सही होइत अछि। ठीक छै, अहाँके हम 1 से लऽ कऽ 100 तक के सही सही आंसर बता रहल छी। अहाँ सब अपन अपन चेक कऽ लिअ और देखियौ कि अहाँ सबके कते आंसर सही भेल हन। ठीक, चलू देखै छी पहिल क्वेश्चन। पहिल अछि अहाँके, पहिल अछि अहाँके, हँ, खापड़ी फोड़ब के तात्पर्य होइत अछि, जानबै तऽ बात बिगड़ब, यानी कि भऽ जेतै बी द राइट आंसर। 2 में छै 80 मोन पानी पड़ब, 80 मोन पानी पड़ब के तात्पर्य की छै, आलसीपन, हतोत्साह होयब या अपकार करब या असहाय होब, तऽ 2 के अहाँके भऽ जेतै हतोत्साह होयब, यानी कि बी द राइट आंसर। ठीक छै, 3 उठान हारब के तात्पर्य अछि। देखियौ कोनो सेट छी अहाँ सबके, ई नहि सोचियौ जे हमर अलग अलग क्वेश्चन हैत, अरे 10 क्वेश्चन के अंतराल रहै छै, अहाँ मिला कऽ देखियौ लगातार 10-10 अहाँ सबके जरूर भेटत, 10 के अंतराल में अहाँके आंसर भेट जायत। ठीक छै, तऽ कोनो सेट हुए अहाँ सबके आराम से मिला सकै छी और हमरा कमेंट कऽ जरूर बतायब कि अहाँ सबके कते सही भेल। उठान हारब के तात्पर्य अछि तऽ अहाँके निर्बल होयब, यानी कि ए भऽ जायत। 4 नंबर क्वेश्चन अछि अहाँके बामा हाथक खेल के तात्पर्य अछि। बामा हाथक खेल नहि कहै छै, बामा हाथ के खेल छी, यानी कि जे आसान काम होइ छै ओकरा कहै छै बामा हाथ के खेल, यानी कि सुगम। हम बस आंसर बता रहल छी, अहाँ सब फटाफट की करू मिला लिअ। ठीक छै, 5 नंबर क्वेश्चन अछि, 5 नंबर क्वेश्चन, चानीक जूताक तात्पर्य होइ छै घूसक राशि, यानी कि चानीक जूता यानी कि घूसक राशि। दुख के समानार्थक शब्द, यानी कि दुख के तऽ कष्टो भऽ जायत, कलेश भी भऽ जायत, उत्पीड़न भी, यानी अहाँके आंसर डी भऽ जायत। ठीक छै, चलू 7 नंबर, सूत के समानार्थक शब्द अछि सूत के, सूत के जे समानार्थी होइ छै पुत्र, की होइ छै, पुत्र होइ छै। शीतल के अर्थ की होइ छै, शीतल के अर्थ होइ छै अहाँके ठंडा, शीतल के अर्थ की भऽ जायत अहाँके ठंडा भऽ जायत। कारी के जानबै, कारी, कारी के समानार्थक शब्द, कारी के समानार्थक की भऽ जेतै अहाँके उज्जर भऽ जेतै, यानी ए भऽ जायत। अनुकंपा के अर्थ होइ छै कथी के, अनुकंपा के अर्थ भऽ जायत अहाँके अनुग्रह, यानी कि बी भऽ जायत उत्तर। ठीक छै, याद रखू, यानी कि देखियौ 10 नंबर, 10 गो क्वेश्चन लगातार भेटत, अगर सेट दोसर हैत तऽ फेर कतौ और से भेटत। याद रखम, यानी कि एहि 100 क्वेश्चन में ही अहाँ सबके 10-10 क्वेश्चन के अंतराल रहत। एहि दुआरे अहाँ सब जे छै क्वेश्चन के वीडियो के रोकि कऽ और सेट पेज के उल्टा उल्टा के मिला लिअ कि अहाँ सबके कते कते सही भऽ रहल अछि। ठीक छै, सेट से कोई मतलब नहि छै, सेट ई अछि जे अहाँ सबके कोनो सेट हुए अहाँ सब मिला सकै छी। कोनो राष्ट्रक सुरक्षा समृद्धि राष्ट्रक एकता ही पर निर्भर करै छथि कथन अछि, केना तऽ कुमार गंगानंद सिंहक, यानी कि 11 के अहाँके सी भऽ जायत। हाथी दांतक शीर्षक विद्या थिक, यानी कि हाथी दांत की छियै, कथा, एक कविता, चंपू काव्य के एकांकी, अहाँ सब जानते छी की छी तऽ अहाँके एकांकी। 12 की बजते अहाँके सी भऽ जायत। ठीक, 13 जानबै, ओ सदिखन संसारक सुधार पतितोक बंथी क्यों कर्णधार, पांति अछि तऽ छुतहर के, कथी के, छुतहर के। यदि हाँ कऽ दै छी अवज्ञा कयो अज्ञान, करै छी गामक गाम सुडा, पांति थिक तऽ अहाँके चिनगी के, कथी के यौ, चिनगी। 14 के उत्तर बी भऽ जायत अहाँके। 15 नंबर क्वेश्चन, प्रतिरूप हमरे फूल फल मधु शर्करा छी हमही भूमि उर्वरा, पांति छी तो गोबर थिक हुक हमके, यानी 15 के आंसर अहाँके बी भऽ जायत। 16 माधवानंद नाटक रचिता छथि, माधवानंद नाटक रचिता के छथि हर्षनाथ झा अछि, यानी कि 16 के अहाँके ए भऽ जायत। 17 सावित्री सत्यवान नाटक का रचनाकार छथि, सावित्री सत्यवान नाटक रचनाकार के छथि तऽ लालदास, यानी कि डी भऽ जायत। राधा विरह महाकाव्य पर साहित्य अकादमी पुरस्कार किनका भेटल छल, 18 नंबर क्वेश्चन काशीकांत मिश्र मधुप के, यानी कि बी भऽ जायत। 19 नंबर साहित्य अकादमी पुरस्कार से पुरस्कृत भेला तऽ गौरीकांत चौधरीकांत, यानी कि सी द राइट आंसर। काशीकांत मिश्र मधुपक जन्म स्थान छल जनक काशीकांत मिश्र मधुप के जन्म स्थान तऽ करथू कतऽ करथू ए भऽ जेतै छाहरि सोहनगर लागैत अछि छाहरि जे छै जानते छी अहाँके कोन ऋतुमे अहाँ छाहरिमे रहबाक प्रयास करै छी तऽ ग्रीष्म ऋतुमे यानी कि गर्मीके मौसममे ए भऽ जेतै राजा चित्रवर्मा के अभिलाषा छल तऽ राजा यानी कि आर्यावर्त के राजा छल जकर नाम की छल चित्रवर्मा तऽ राजा चित्रवर्मा के अनेको पत्नी छलिन ओहि अनेको पत्नीसँ पुत्र छल मुदा हुनका एकोटा कन्या यानी कि पुत्री नहि छल तऽ हुनका अभिलाषा की छल यौ तऽ कन्या के यानी कि पुत्री के हुनका अभिलाषा छल 22 के अहाँके डी भऽ जायत 23 पाठ्यांश आधार पर अधोगति भेल अछि तऽ मिथिला के यानी कि 23 के डी भऽ जायत अगिलही कथा संग्रह रचनाकार के छथि अगिलही कथा संग्रह रचनाकार के छथि तऽ कुमार गंगानंद सिंह यानी कि 24 के ए भऽ जायत 25 भीमनाथ झा रचना अछि भीमनाथ झा रचना में से कोन छी तऽ मैथिली निबंधक साहित्यक रूपरेखा यानी कि ए भऽ जायत सात समुन्दर पार लिखने अछि सात समुन्दर पार जे छै कृति एहि कृतिके के लिखलकै तऽ जगदीश चंद्र झा जी लिखने छथिन 27 अछि अहाँके ललितक कथा अछि ललितक कथा अछि तऽ अहाँके ओवरलोड की ओवरलोड जे छै अहाँके याद यऽ ने ओवरलोडमे ओवरलोड आगे 28 नंबर टुडेर किलक जात शीर्षक रचनाकार के छथि अहाँके मायानंद मिश्र जी अछि उषा किरण खान रचना अछि तऽ उषा किरण खान के एहिमे से कोन कृति छियै देखियौ तऽ अहाँके एयो छियै बी दुर्वाक्ष भी छियै भामती भी छियै आंसर अहाँके डी भऽ जायत 29 के अहाँके डी 30 नंबर क्वेश्चन देखियौ मैथिली साहित्य में नचारी शीर्षक रचनाकार के विद्या छै मैथिली साहित्य में शीर्षक रचनाकार के काव्य की अछि तऽ अहाँके निबंध अछि कथी निबंध 31 नंबर क्वेश्चन पर चलू संधि के भेद होइत अछि तऽ अहाँके तीन समासक भेद होइत अछि तऽ अहाँके छह गो वाचक भेद होइत अछि अहाँके चारि गो 33 के ए जाहि वाक्यमे क्रियाक लिंग वचन आ पुरुषक कर्मक अनुसार होइत अछि ओकरा की कहि सकैत छी तऽ कृत्यवाच्य यानी कि ए भऽ जायत अहाँके अकर्मक आ सकर्मक भेद अछि तऽ अहाँके क्रियाके 35 के अहाँके भऽ जायत उत्तर डी 36 नंबर गुरु गुड़ आ चेला चीनी नहि छै केना एहिके मुहावरा यानी कि रिक्त स्थान भरबाक अछि अहाँके गुरु गुरु नहि कहै छै गुरु गुरु रहि गेलै आ चेला चीनी भऽ गेलै तऽ ई खाली स्थान की भऽ जेतै यौ गुरु गुड़ आ चेला चीनी यानी कि सी भऽ जायत अहाँके 37 एक तऽ चोरी दोसर ऊपरसँ सीना जोड़ी एहि स्थानमे की भऽ जेतै यानी एक तऽ चोरी आ दोसर सीना जोड़ी यानी कि सी भऽ जायत ने स्नेह शब्द की छियै देशज विदेशज तत्सम या तद्भव तऽ स्नेह जनते छियै अहाँके अपन देश के शब्द ने स्नेह लऽ कऽ अयलहुँ हन अहाँके घर पर कि मेहमान सब नहि अबैत अछि तऽ स्नेह लऽ कऽ तऽ स्नेह शब्दक स्नेह शब्दक अर्थ अछि अहाँके देशज अछि संधि कहल गेल अछि कथी संधि कहल गेल अछि तऽ वर्णक मेल के यानी कि सी भऽ जायत समास कहल गेल अछि तऽ समास केकरा कहल गेल अछि यौ तऽ पदक मेल के यानी कि अहाँके बी भऽ जायत आदित्य के पर्यायवाची शब्द की होइ छै तऽ सूर्य होइ छै कथी सूर्य दोहित्र के शब्द ध्यान देबै दोहित्र के शब्दार्थ अछि दोहित्र के शब्दार्थ की भऽ जेतै अहाँके बेटी बेटी के बेटी की यानी कि दोहित्र के जे शब्दक अर्थ भऽ जायत अहाँके बेटी के बेटी यानी कि नतनी कहि सकै छी नाती नहीं नतनी बेटी के दोहित्र यानी कि बेटी के बेटी ओके आगे न्यून के न्यून शब्दक अर्थ होइत अछि न्यून के शब्दार्थ होइत अछि कथी के न्यून के शब्दार्थ अछि तऽ अहाँके कम ठीक छै आगे अभिनव के शब्दार्थ होइत अछि कथी के अभिनव के अभिनव के शब्दार्थ अछि तऽ अहाँके नवीन यानी कि सी भऽ जायत। सौजन के शब्दार्थ अछि कथी जानबै? सौजन के शब्दार्थ अछि तऽ सा व्यक्ति, यानी कि सी भऽ जायत। 40, महेश्वरे के संधि विच्छेद होइत अछि तऽ महा जोर ऐश्वर्य, यानी कि बी भऽ जायत। महेश्वरे के संधि विच्छेद की भऽ जायत अहाँके? बी। यद्यपि के संधि विच्छेद होइत अछि यदि जोर अपि, यानी कि सी भऽ जायत। सुरेश के संधि विच्छेद होइत अछि तऽ सुर जोर इस, यानी कि डी भऽ जायत। निराधार के संधि विच्छेद होइत अछि तऽ नि जोर आधार, यानी कि निराधार, बी भऽ जायत। 50 देखियौ, नायक के संधि विच्छेद अछि तऽ ने जोर अक। ओना ध्यान, नायक के कथी के? नायक के संधि विच्छेद होइत अछि तऽ ने जोर अक होबाक चाही, ने जोर अक, परंतु एहिमे देल नहि छै, ने जोर अक होइके चाही। ठीक, ताहि दुआरे सी मारू, एकदम राइट हैत अहाँके। अगस्त्यानी महाकाव्य के रचयिता के अछि तऽ मार्कंडेय प्रवासी। क्यों? अगस्त्यानी महाकाव्य के लेखक अछि अहाँके मार्कंडेय प्रवासी। मनबोधक जन्म स्थान अछि तऽ मनबोध के जन्म स्थान कतऽ छै? तऽ मंगरौनी में। कतऽ? मंगरौनी में छै, जानते छी ने मनबोध के जन्म स्थान। ऋतुवर्णा शीर्षक गृहित अछि तऽ वररत्नाकर सँ। कथी सँ? वररत्नाकर सँ। ऋतुवर्णा शीर्षक गृहित अछि वररत्नाकर सँ। कतऽ चलि गेलियै यौ? अगस्त्यानी भऽ गेल छलै, मनबोधक। चलू 53 पर ने तऽ ऋतु वर्णक शीर्षक गृहित अछि तऽ अहाँके वर्तनाकर से ए भऽ जायत। 54 नंबर, उच्चतर मैथिली व्याकरण रचयिता के छथि? उच्चतर मैथिली व्याकरण रचयिता के छथि? अहाँके गोविंद झा। कथी? गोविंद झा। चलू 55 नंबर, दुर्गानाथ झा श्रीश प्रधानाध्यापक छलाह तऽ मिल्लत कॉलेज दरभंगा के, यानी कि बी भऽ जायत। कथी? मिल्लत कॉलेज दरभंगा के। परिचायिका कृति अछि, परिचायिका कृति किनकर छियै? भीमनाथ झा के, चंद्र झा, चंद्रनाथ मिश्र अमर के, दुर्गानाथ झा श्रेष्ठ के, बाल गोविंद झा के। यानी तऽ परिचायिका कृति अछि अहाँके भीमनाथ झा जी के, यानी कि 56 के अहाँके उत्तर ए भऽ जायत। 57, चंद्रबिंदु कथा संग्रह रचयिता छथि? 57 नंबर, चंद्रबिंदु कथा संग्रह रचयिता छथि 57 की होइत अहाँके ए मायानंद मिश्र जी। 58, स्वरगंधा कविता संग्रहक रचनाकार के छथि? ललित, भीमनाथ झा, राजकमल चौधरी के दुर्गानाथ झा श्रेष्ठ। सी भऽ जायत अहाँके राजकमल चौधरी द राइट आंसर। ठीक छै। 59, परमेश्वर झा के जन्म स्थान छल किनक? परमेश्वर झा के जन्म स्थान तऽ तरौनी के। आगे देखियौ 60, पिकेडली अवस्थित अछि। पिकेडली में जानते छी ने की होइ छै? क्रिसमस पर्व धूमधाम से मनावल जाइत अछि। तऽ पिकेडली कतऽ अछि अहाँके? तऽ लंदन, इंग्लैंड में। की कमलनाथ, कमलनाथ, कमलनाथ के शब्दार्थ अछि तऽ कमलनाथ जे छै अहाँके भगवान विष्णु के कहल जाइ छै, कि बी भऽ जायत। कमलनाथ के शब्दार्थ अछि विष्णु। आगे जानबै, रुधिर शब्दक अर्थ होइ छै, रुधिर मतलब की होइ छै? लहू होइ छै, खून होइ छै, आ ओकरा अहाँ शोणित भी कहि सकै छी। कि रुधिर मतलब की होइ छै? खूनो होइ छै, रक्तो होइ छै और शोणित भी होइ छै। तऽ की होत अहाँके? सी, यानी कि शोणित। प्रखर शब्दक अर्थ होइ छै, जानते छी, प्रखर मतलब होइ छै तेज। वैभव शब्दक अर्थ होइत अछि तऽ वैभव के मतलब धन संपत्ति भी हैत, ऐश्वर्य भी भऽ जायत, महत्व भी भऽ जायत, यानी एहिमे सँ सब भऽ जायत, डी भऽ जायत अहाँके। 65 देखियौ अहाँ सब, पतनु कान के शब्दार्थ अछि अदृश्य होयब, भागायब, अलग होयब, झाँपल। तऽ पतनु कान के शब्दार्थ अछि झाँपल, यानी कि सी भऽ जायत अहाँके। 66 नंबर, लघु मूर्ति के संधि विच्छेद होइत अछि कथी के? लघु मूर्ति के संधि विच्छेद की भऽ जेतै? लघु जोर लघु मूर्ति, लघु जोर उर्मी। यानी कि बी भऽ जायत। निर्गंध के संधि विच्छेद होइत अछि। निर्गंध के संधि तऽ निह जोड़ गंध यानी कि ए भऽ जायत। आकृष्ट के संधि विच्छेद होइत अछि। आकृष्ट के संधि भऽ जेतै कियो कथी के? आकृष्ट के संधि विच्छेद ए भऽ जायत अहाँके, आकृष्ट जोड़ त। वागीश के संधि विच्छेद होइत अछि। वागीश के संधि विच्छेद भऽ जेतै वाग जोड़ इस यानी कि ए भऽ जायत। 69 के 70 नी प्लस ऊन के संधि अछि तऽ नी प्लस ऊन के यानी कि नियोन यानी कि सी भऽ जायत अहाँके। किरानी शब्द अछि, किरानी की छै अहाँके? विदेशज। की छै? विदेशज। बुड़बक शब्द अछि, बुड़बक नहि कहै बुड़बक छै तू, ई सब भाषा अपना देश में बोलल जाइ छै, तऽ की बोलते अहाँके? देशज। पाथर शब्द अछि, पाथरो अहाँके देशजे भऽ जेतै, कथी? देशज। माता शब्द अछि तऽ अहाँके तत्भव। माता की अछि? तत्भव, यानी 74 के बी भऽ जायत अहाँके। फकीर शब्द अछि तऽ अहाँके फकीर भऽ जायत अहाँके कथी? विदेशज। 75 के ए। 76 अनुशासन शब्द में उपसर्ग अछि। अनुशासन में उपसर्ग की हेतै? जानते छी अहाँ सबके, अनुशासन में अनु भऽ जेतै उपसर्ग ए। उपकार में उपसर्ग अछि। उपकार में उपसर्ग की भऽ जेतै अहाँके? उप भऽ जेतै, कथी? उप, है ना, यानी कि सी भऽ जायत अहाँके। बुढ़ापा में हे, अतः गप नहि, बुढ़ापा में प्रत्यय अछि। बुढ़ापा में प्रत्यय अछि, बुढ़ापा की भऽ जेतै अहाँके? पा, ए भऽ जेतै अहाँके। थकावट में प्रत्यय अछि। थकावट, आवट होबाक चाही, मुदा एहि तऽ आवट नहि छै, अहाँके बी भऽ जेतै आ थकावट यानी वट। मित्रता में अहाँके प्रत्यय अछि तऽ अहाँके मित्रता यानी कि ता। मित्रता में अहाँके प्रत्यय की भऽ जेतै? ता। गोविन्द दासक रचना अछि। गोविन्द दास के हमसब कोन रचना छी? तऽ कुसुम वंदना गोविन्द दास के कृति छी। किनक? गोविन्द दास के। बाल लीला शीर्षक कविता छथि, तऽ बाल लीला शीर्षक कविता के अछि, किनकर कविता छी बाल लीला? तऽ मनबोध के, यानी कि मनबोध के। छुतहर शीर्षक कविता रचयिता के छथि? छुतहर शीर्षक कविता रचनाकार छथि अहाँके अशकांत मिश्र मधुप, कांचीनाथ झा किरण, भुवनेश्वर सिंह भुवन या बैजनाथ मल्लिक विधु। बताउ, छुतहर शीर्षक कविता रचनाकार अछि अहाँ काशीकांत मिश्र मधुप, यानी कि ए भऽ जायत। 84 नंबर क्वेश्चन अछि अहाँके आरसी प्रसाद सिंहक कविता अछि। आरसी प्रसाद सिंहक कविता अछि अहाँके बाढ़िक हक्रोश, यानी ए भऽ जायत। 85 देखियौ, मनुखक जीवन शीर्षक कविता रचनाकार के छथि? मनुखक जीवन शीर्षक कविता रचनाकार के छथि? मंतेश्वर झा, यानी कि सी भऽ जायत अहाँके। 86 उपेंद्र ठाकुर मोहन लिखने अछि। उपेंद्र ठाकुर मोहन जे छै अहाँके लिखने अछि तऽ हम संस्कृति भारतवर्षक, यानी कि 86 के डी भऽ जायत। 87 गोविंद झाक कविता शीर्षक अछि। गोविंद झाक शीर्षक कविता अछि तऽ गोविंद झा के मतलब कोन कविता छियै? एहिमे अछि मनुखक जीवन, उठक कृषक, सरस संगीत या नूतन स्वर। तऽ 87 के जे अहाँके उत्तर भऽ जाते नूतन स्वर, यानी कि डी भऽ जायत। 88 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु रचिता छथि। 88 नंबर, अग्रतः सकल शास्त्र पृष्ठ ससर धनु रचिता छथि, तऽ जानते छी बार बार क्वेश्चन के अहाँके सब क्लास में करबेने रहो, मार्कंडे प्रवासी के। 89 नंबर क्वेश्चन अछि अहाँके, लालदास कविता अछि। लालदास कविता ओहिमे से कोन छियै? सोहर, बालीला, विद्यापति वंदना के जानकी प्रणय। अहाँके जानकी प्रणय, यानी 89 के सी भऽ जायत। 90 चिनगी शीर्षक कविता रचनाकार के अछि? चिनगी शीर्षक कविता रचनाकार के अछि? तऽ कांचनाथ झा के, यानी कि उत्तर बी भऽ जायत। अंतरंग के विलोम अछि। अंतरंग के उल्टा की भऽ जेतै? आंतरिक, बहिरंग, अंधकार या की हेतै? बहिरंग। 91 के तऽ बहिरंग, यानी कि बी भऽ जायत अहाँके। 92 रात्रिक के विलोम शब्द अछि। रात्रि के विलोम शब्द अछि अहाँके, रात्रिक उल्टा दिन भऽ जायत। 92 के अहाँके ए भऽ जायत। उपजाऊ के विलोम शब्द अछि। उपजाऊ के की भऽ अहाँके विलोम यानी उल्टा उत्सर, डी भऽ जायत 93 के। 93 देखियौ, घात के विलोम अछि प्रतिघात, घात के प्रतिघात। मृदुल, मृदुल के विलोम शब्द अछि तऽ कठोर, यानी कि 95 के उत्तर भऽ जेतै अहाँके बी, मृदुल के कठोर। दरिद्र के पर्यायवाची शब्द अछि, दरिद्र के पर्यायवाची की भऽ जेतै अहाँके दीन भऽ जायत, यानी कि ए भऽ जायत, दीनहीन। काय काटब के, काय काटब के तात्पर्य होइत अछि, काय काटब के कष्ट भोगब, आकुलता, निर्धनता, आसक्त होयब, तऽ काय काटब यानी कि कष्ट भोगब, ए भऽ जायत 97 के A the right answer. 98 number question अछि अहाँके, दुही लेब के तात्पर्य होइत अछि, दुही लेब धन हरण, बाध्य करब, अशांत करब, आरक्षित। 98 के बचत अहाँके धन हरण यानी कि ए भऽ जायत। 99 नंबर क्वेश्चन, लंक लेब की, लंक लेब के तात्पर्य होइत अछि तऽ भागी जायब, कथी भागी जायब। अंतिम अछि क्वेश्चन, फूल सूंघब के तात्पर्य अछि तऽ थोड़े खायब, कथी थोड़े खायब, फूल सूंघब यानी कि थोड़े खायब। एहि प्रकार से अहाँ सबके 100 क्वेश्चन करबा देलहुँ। अगर अहाँ सबके वीडियो पसंद आयल तऽ एक बेर लाइक करू और अहाँ सबके कते सही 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 भेल हन हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतायब कि अहाँ सबके कते सही भेल। ठीक छै, तऽ देखियौ सेट जे छै जरूर नहि छै अहाँके जे नहि छी तऽ अहाँ सब नहि मिलाउ, अरे कोनो सेट हुए अहाँ सब वीडियो के रोकि कऽ अहाँ अपन क्वेश्चन उल्टा उल्टा कऽ चेक कऽ लिअ, कियाकि 10 क्वेश्चन के अंतराल अछि, बस कुछ नहि। एहि प्रकारसँ क्लास के हम समाप्त कर रहल छी। जय हिंद, जय भारत।